दैया गे दैया, मर्दाबा के एक जुग कहलियै से चौक पर जाओ आ मारा माछ 1 किलो निने आउ, आ से या भोगिया कहाँ जाके बैस गेलै, नहि बैस गेलै से नहि जाय। आँय हमरा बुझाइए फेर अइयो भोगिया जाके गांजा पियैत हेतै बैठ के, ताहि दुआरे एते लेट लगा देलक। आँय अब कखन एतै मर्दाबा तऽ हम खाना बनेबै। बुझक तऽ हमरा सेहनता लागल यऽ कि मारा माछ के तीमन आ मरुआ के रोटी खैतहुँ, आ से मर्दाबा के ई सुनै नहि यऽ, बेकहल भऽ गेल बेकहल। कहै छी ई सोझ रास्ता चल तऽ चल, आ टेढ़ रास्ता, टेढ़ रास्ता चल। हाँ, ये ला। हाँ। रे टुनकी वाला रे, रे कतऽ एते देर लगा देलही? आ ई सब्जी लिअ लगलियै। ई कथी लऽ लेलही? सब्जी छियै। इएह तरकारी हम खाइ लए जाउ? इएह तरकारी? एहिमे विटामिन ज्यादे होइ छै हरा सब्जी मे। हाँ हाँ, बड़का विटामिन होइ है, बड़का विटामिन होइ है। ई जते फायदा करै छै तते कोनो नहि करै छै। रे चुप रे, आ भोगिया कहाँ के टुनकी वाला लकवा वाला कुछ भी बड़ी कह देबौ गरमायल हम। छी। कुछ भी तोरा कहने छलियौ ना। हाँ। मारा माछ लऽ के आबै 1 किलो। मारा माछ नहि मिललै। नहीं बदलिए चौक मिललै। पर। आँय, रे जतऽ पैसा फेकबै ततऽ मारा माछ किया नहि मिलतै रे? मारा किया माछ नहि मिलती मिलतै? तऽ लितियै ना। हाँ। नहीं मिले हमको, चलिए। नहीं, एहि चौक पर मिले, अगिला चौक पर तू बहर के चलि जैते। अगिला गेलही? चौक पर, अगिला चौक पर हम नहीं गेलिए। तऽ नहीं गेलही तऽ कतऽ से मिलतौ? कतऽ से कोई घर में तोरा पहुंचा देतौ? 10 कोस जेबै अगिला चौक। नहीं, दूर रहतै। तोरा घर में दऽ एतौ, कोई पहुंचा देतौ, घर में बैठल रह ना। घर में नहीं पहुंचेते। अलुआ ला आई हम आनि देबौ तोरा अलुआ। बेसी बाज ने रे, बेसी की? अलुआ सुथनी नहीं कैल कर, मारा नहीं तऽ माछ एखन हमरा के हम भसका देबौ सोझे। तोरो भसकाइए देबौ। भसकाइए देबौ। जे कह से हम आनि देबै तोरा, दुरो। अलुआ सुथनी हमरा कहबै, आँ? अलुआ आनि देबौ तोरा, मारा माछ खाइ। हाँ हाँ, तऽ कहिए देबौ, कऽ के खिया देबौ, लऽ ले। बनबैए पड़तौ। हाँ, झरकाइए देबौ ओहन। से देख ले, नहीं झरकाइए देबौ। नहीं बनेबै तऽ उठा उठा पटकबौ। हमरा हाँ की, हाँ। कनि अइहा। एबे कर। अइहा, खिचाइ रे के नहि, हम तोरा पिचा देलियै, खिचाइ हमरा देबौ। कहिया मर्दाबा कहाँ के रे? एहन नीक कहि के। अब जा बना खाना। फेर कह बना। हमरा लग से हटि कर, हटि कर, हटि कर। नहीं हटबी। जब हमरा तू शौक सियानता के पूरे नहीं करबे तऽ हम तोरा किया खाना बना के देबो रे? झरका नहीं देबै एहन मर्दाबा के। तोरा झरका झरका नहीं देबो। देबै। बना चुपचाप सब्जी आ रोटी। हाँ हाँ, बनाइए देबो, उएह हम बनबै लए जाओ। दौड़ की हाँ। बना। हमरा तऽ शौके सियानता रहि गेल से मीट मुर्गा खैतहुँ, अंडा खैतहुँ, माछ खैतहुँ, आ से मर्दाबा सियानता के जारि देलक, हमरा शौक के जारि देलक। जा देबै, फड़ फड़ कर जा तकै से। बेसी बाज नहि, हमरा साथ लए तऽ हम देखै छी थाली पकड़ि के सोझे हम दाबि देबो। हे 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 हे, देखियौ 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 रे, देखियौ रे छुनल। की बुझे की रहै बुझे छी कनिया, ये? भोगिया कहाँ ये के केहन ई दादी बेदादी छी का? गोंगा के पोता लकबा वाला। तोरा लकवा धऽ लेतौ। जा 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 रे, कथी के झगड़ा झाँटियो दोनों प्राणी के? आय हे बेटा के चैता लौत, चैता लौत। कथी भेल? कथी भेलै? हमरा कहू, घर के गार्जियन हम छियै, हमरा कहू। अरे कथी कहथी? ई हमरा की सता लेते बाबू, हमर जे की हमर करतै? स्याह है से रे, चुप ना रे। करे है। चुप। की बात स्याह भेल? भऽ के शौखे ने पूरा करे तऽ ससुर भऽ के हमर की शौख बात भेल जरा खोल के कहू। उ कहै छलै मारा माछ, चौक पर गेलै तऽ नहि मिललै मारा माछ। मारा ओहि- माछ। हाँ। अरे पाइ रहतै तऽ यही चौक पर नहि मिलतै तऽ अगिला चौक पर। हाँ। कहीं ने पैसा खर्चा भऽ बढ़िया जेतै। नहि भेटल होतै। केना नहि सबेर भेटतै? सकाल दोकान ओ मछली बिक जाइ है ना तऽ बंद कऽ दही दोकान हाँ वाला। तऽ हिनकर बेटा गांजा पियैत हेतै, ताहि के चलते नहि मिलल हेतै। रे इधर इधर, पाइ नहि छलो मछली के। पाइ नहि छलै तें नहि गेलियै अगिला चौक। बुझियौ कोन हमरा छलै? कहती ना तू, आय हमरा कहती ना। सिहन्ते हमरा जारि देलक, नहीं रह में रहै के छलहुँ। शौक छलै मरवा मछली खाए के, आ तू शौक पर पानी फेर देलही। आ देखी तऽ गोल पतल कहाँ से उठा के घिरा लऽ एला हँ? अरे गोल हुंडा नहि हुंडी, छै। हुंडा हुंडी कहाँ से उठा के लऽ एला नी? जे माल जाल खेतै से वाला उठा ले है कनि एनी टा। हाँ, माल जाल खाइ छी, माल जाल। अच्छा अहाँ नहि, अहाँ ज्यादा नहि घिनाउ। कथी नहि हम घिनेतै? काल्हि खिना अहाँके मंगा देब। अंगूरे हमर वाला पड़ि जाइ है सबके, हम बाजै छियै तऽ। ए, सुनि जेतै फेर गाड़ि दै। कथी हम? अगल बगल के लोग सुनि जेतै जे कते डोमा डिग्री घर सुनि में जेतै तऽ भरल की यऽ। कहतै? कोइ बड कहतै तऽ कहतै मोगिया नट्टी नहि, इएह ने कहतै। अच्छा हमरा कहली, हम अहाँके आनि देब। एहि छोड़ा के छोड़ि दियौ, छोड़ि दियौ ओकरा। कथी? सरवा जे पियर से ने पियर हमरा शौक पूरा करतै से ससुर करतै हमरा शौक पूरा। क्या हम गार्जियन छियै घर के? हम एगो बात कहि दै छियै, हैं हम नहि रहबै एतऽ। जा। किया तऽ हमरा जे शौक से अंतर से नहि पूरा होइया। हम मायके हम फोन करै छियै, तकर बाद हम हुनका बतबै। जा, बुझियौ। नहि, बहुते भऽ गेलै, बहुते भऽ गेलै, बहुत बर्दाश्त केलियै, आब नहि बर्दाश्त करबै। हेलो। हाँ हेलो पुचकी, केना छी गे बेटी? माय, गोर लगै छियौ। नीके रह, नीके रह गे बाबू, नीके रह। की नीके रहब गे? केहन घरमे हमरा तू बियाह शादी कऽ देले? आँय? गे, जते नीक तऽ घर छथिन आ मेहमानो कते नीक छथिन आ समधी, समधी तऽ हमर हीरा छथिन, हीरा। हाँ, समधिए तऽ धुइ धुइ के चाट ना, तू चाट ना, धुइ धुइ के चाट। ए गे, जे घरमे हमरा सब सियानता नहि पूरा भऽ सकैया, ओहि घरमे रहि के कोन फायदा गे? ये की बोलबै बेटी, बोल। अब तू यहाँ बता, नैरामे रहै चलियौ तऽ एक के दू दिन पर हम मीट मुर्गा खाइ छलहुँ, अंडा खाइ छलहुँ, माछ खाइ छलहुँ, आ तहियासँ सासुर एलहुँ तहियासँ हमरा तऽ शौके सियानता जरि गेल। से कहियो माछ खैतहुँ या अंडा खैतहुँ या मुर्गा खैतहुँ या खस्सीके मांस खैतहुँ। ओ तऽ नहि कुछो आनि कऽ दै छथिन मेहमान? कहाँ दैयौ? आ ओहि खातिर कहै छियै, ताहि खातिर हमरा से चारि चोरिके मारि मारैया आ लड़ाइ करैया। के फुचकी? की कहै छै? चिंता नहि कर, हम आबै छौ तोरा मुर्गा लौका बना कऽ लऽ कऽ। चिंता रह, जो घर जो। तू जल्दी आ। चैन से रह, जा। हाँ, नहि तऽ हम घर छोड़ि कऽ भागि जायब कतहु। आउ। नहि नहि नहि, भाग, हम आबै छौ लऽ कऽ। राखै छियौ। देखी तऽ। आबै, तकर बाद हम बतबै छियै, आ तब आइ भोगिया के हम सगर देने फोड़बा भऽ देलियै। गेल फुसुर फुसुर बतियाल माय से, आँय? बतियेबै नहि। आँय? ई तऽ बाजबे नहि करथुन। घर के घाटी को घाटी जाय। ए, हटि के रह, बाहरे रह, बाप ना नहि रहबै बाप। बापे नंग रही। जा, जा, जा। ओकरा नंग नहि आबै देबो, नहि आबै देबो तऽ नहि आबै। रे रे झुना लाल रे, कथी ला जिद करै छ रे? तू छोड़ि दी ना, अभी ना ओकरा माय के सब बात हम कहबै सब। फोन लाके छौ। रह, अरे बाप ना। फोन नहीं लाके तोरा की चल छै? हमहूँ की छै रे? की छै? की छै? की छै रे? की छै? की छै? नहि सुतबो तोरा, तोरा नंग के थेला सुतबो? सुतबो पर। की छियै रे भाई के रह हमरा नंग से? अब हो गया, नहीं तऽ धरकाइए देबो हम तोरा। हट। भाई के टुनकी वाला, लकबा वाला, नहीं तऽ तोरा ना कुमार धर। रे कथी ला लगल घर पैसा घर में? हटि के रह, फेर कहै छौ, हटि के रह हमरा लग से, हम नहि तोरा से बाजै छी। बजबे। हाँ। बाजी, चल चल। गेला कि नहि एतऽ से? गेला कि नहि? फेर सुत सुत। सारा धुआ नहि तऽ सुत। कुछ भी नहि कऽ दियै, कऽ कऽ के हम खीबै छी आ हमरा सब सियंता पर पानी फेर अच्छा। दैया। आनि देब ने, दोसर दिन आनि देब दे। दोसर हाँ। दिन आनि दे। कहिया आब आनि देबै? आँय? देखै छौ बिना मतलब। आइ रातिमे हमरा जे कुछ भऽ जायत तब हमरा तू काम देबै? एहि माछ काम देत हमरा रे? आँय? अच्छा, आनि देब, सुत। चटनी तीत गोसा है का साँझ हुए दी तऽ काल्हि नहि खिना खेबै? चल चल, खा। जो बनागन तू दुनू बापुत खाइए, हम नहि खायब तोरा। चल चल, खा ले, चल। अपनो नहि खेतै, नहि दोसर के खा दे। चल चल, नहीं। गेला कि नहि? हमरा हइटे करो हमरा लग से। नहीं, चल। हइटे करो। चल रे। हम नहि जेबो। चल चल। ए, हम नहि जेबो तऽ नहि जेबो, चाहे जे भी कुछ कऽ ले। बड़े के उठा ले। हाँ। हाँ, ठीक। हट ना, हटि के रह, हमरा हँसी नहि नीक लागैए। हाँ, चल चल। बात करै है। ये नहीं जाए। चुनकी वाला, लकवा वाला, कहाँ के नहि तऽ श्राद्धुआ के श्राद्ध नहि कऽ दियै। आय? नहीं जाएगा। जकरा लए हम एते मरी, उ से से नहि बुझैत रहैया एको रति। ए। फुचकी गे। हाँ माय, आब हमर माय एलै, आब तोरा हम बतबै छियौ। अब हटि के रह। समधिनी। हाँ, गोर लगै छियनि समधी। नमस्कार नमस्कार। ले। नमस्कार। नमस्कार, हाँ। गोर केना लगै छियौ। केना कहियलखिन? नीके रह बेटी गे। की कहौ, हिनका सबके चालि ने नीक छै। हम कहियै समधी हमर कते नीक हीरा छै, आ से हमर बेटी के दू जीवा जान छै, आ तब जाइ छै से एकरा खाय के मोन होइ छै मछली, अंडा, मुर्गा, खस्सी के मीट, तऽ कनि लऽ कऽ देथिन से नहि होइ की छै? कहै छी, बेठुल्ला के भेजने रहै, लेकिन ई तारी पानी पिए में लागि गेलै, मछली वाला दोकान बंद भऽ गेलै। देखियौ। बुझलियै, तें दुआरे। आइया देख दाइ, माय तू लऽ जा के एलक। हाँ गे आगे तू हमर बेटी आ हम नहि तोरा लऽ के अयबो देखी। देखी हमर सास लेल कोनो मुर्गा बना कऽ खाइ ला देली खाली ना ना रे। हमर माये ने नीक। हाँ देखी दाइ जे एक बार कहलू माय के मुर्गा आनी ने या हाँ, या माछ नी ने या देखी लेग तऽ पीस दौड़ जे के ने आयल। लेग पीस जे तोरा पसंद छौ। समझी हमरा पे दऽ दियौ देख। तऽ हटा ये के रख। समझी माय एको रति हिनका ज्ञान छनि? हमर बेटी के एहन दू जीवा छै, अगर बाल बच्चा हेतै आ जे चीज खाय के मोन होइ छै आ नहि देथिन तऽ ओहो बच्चा तऽ लेर चूतै लेरा भऽ जेतै ने। आँय आ केना के हिनका सबके दऽ दियनि पहिले? हमरा 4 पीस पहिले दऽ दिअ, हम खा कऽ सुति रहब सबे सकाल। माय, ढक्कन से झाँपि दी आ घर में राखि हम एहिमे से एको गो नहि ककरो पीस देबै। ठीके कहै छें। राख। जा जा जा। जे हम अपने खायब गे। हे माँ का ससुर होबे, हमरा दऽ दिअ। हम हम सबे सकाल खा लेब। जे हमरा नहि देतै तऽ हम जा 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 हये या खा जनै तऽ हमरा शौक में पानी फेर दे जा जा हे तने तऽ हम सबके शौक में पानी फेर दे। हट कर। जा जा ये खा। बुझियौ बुझियौ बेला जिया के आय थारी लऽ कऽ लेहोरा केलियै जे 4 पीस दऽ देतै तऽ सबे सकल खा कऽ हम सुति रहिती, आ से देखियौ न हमरा बेटाके देलकै न हमरा देलकै। एहनो एहनो पुतहु होइ है? आँय कहियौ तऽ, नैहराके सनेस हेतै तऽ अपने खेतै कि घरके सब परिवारके देतै? ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे हमर पुतहु केलक हन से काज अहाँ सब भूलो के नहि करब। कोनो नैहरासँ सनेस अबै है तऽ सब आदमी बाँटि कऽ खाउ।